काकी, काका तऽ चलि एला। हाँ। केना भेलै? भेल पैसा के इंतजाम? हाँ गे गाम वाली, पैसा के उपाय भेले या, लेकिन कत गेली से मालूम हौ? कहबह तब ना बुझबै कत गेल छल। गे बिजली घरे गेल छलियै या। देखी के दैया, कहक चाही नहीं आय, जब बेटी भैया जाइ छी आ देखी ता भैया जाकऽ बातो करा दीता हमरा बेटी से केना होय नहीं होय। ये तू टेंशन कैला लै छे? जे ओहि घर में हमर बेटी रानी जी का रही है, कोनो चीज के दुख तकलीफ ना है, बुझलिए? नीक से रहे हमर बेटी नहीं आय। या बिजली बाबू, कहू ना, कहू ना। ये बिजली अते सुख एहि गांव में केकरो बेटी के नहीं है जते सुख हमर बेटी के हबा। जय भगवान, हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद तोरा, यही के काम छल। हौ काका, हम बड़े खाम से छिल बैठल, हमरा जाय दा घरे जाइ छी, लेट। जो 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 बेटी जो। बड़ी खान सही बउआ हमरा सेवा पानी कैलक, घर अंगना बहारि देलक, दवाई खिबा देलक। ये बौआ, चलि जाउ ने अहाँ घर, बात बुझऽके कोशिश करू ने। केहन बात बजै छी भौजी अहाँ? अहाँ एहन हालतमे अहाँ घास करबै, हम आराम करू घरमे जाके? दीदी जे बुझत जे अहाँ हमरा घास छील दै छियै, काटि दै छियै, तऽ ओहो अहाँके बात कहत आ हमरो कहतै। भौजी, दीदी हमरा कुछो कहतै ने ओहिसँ हमरा फरक नहि पड़ैए। हम अहाँ अपना एगो बात पर हमरा बड़ पित्त लहरल हँ। जा, हम अहाँके कथी कऽ देलियै? कोन बातसँ दुख लागि गेल जे एते पिता गेलियै? जब अहाँके बाबू आयल छल तऽ सच्चाइ बात कैला ने कहलियै आ सब बात कैला छुपेलियै? देखू बौआ, हम सच एहि लागी छुपा लेलियै, यदि जे हम कहि देतियै तऽ पुलिस प्रशासन अयतियै, पर पंचैती होतियै, हमरा घरवलाके नाम बदनाम होतियै, ओहि परिवारके नाम बदनाम होइतियै। तऽ ई बात ठीक बुझाइए? ताहि लऽ कऽ हम छुपा लेलियै। अहाँ ने ओकरा के बारेमे ओते सोचू, मज अहाँ लागी ने अतनो ने सोचे ओ सब, बुझलियै ने? छोड़ू ने बौआ, नहि सोचलकै तऽ कथी भऽ गेलै? जै जे 10 गो बर्तन रहै हइ ने तऽ ओते हड़बड़ाइ हइ। सीख लागि गेलो गांजा के फेरू। सार छोड़ी बेटी बेच बाच कर गोता लेबे ओइ घड़ी में। जा। कैला अहाँ एना करै छियै? कैला पैसाके लागि हमर देह करै छियै? ए मोगी, बेसी दिमाग नहीं खराब कर हमर। जते रुपया हो तोरा ला, जल्दी से ला। ये हम अहाँके कोन पैसा दू से कहू तऽ? जे मुँह देखान पैसा सब झड़ल छलै सबटा तऽ अहें राखि लेलियै ग। हमरा लग रहत तब ने हम देब। हमरा ला नाटक खेल के कोशिश नहीं करिहे। बाप आयल छलो, जरूर तोरा ढुआ देने होतो, नुका के रखने छे, जल्दी रे ढुआ। अहाँ जे हमरा से पैसा मांगे छियै, कथी अहाँ हमरा कमा के देने छियै राखऽ के लागी? संदूक में बंद कऽ के राखने छियै जे हम अहाँके निकालि के दऽ दू? ए नहीं हो रुपया नहीं, एना कर बलि आगे बलिया छलो सोना के से बलिया कहाँ? नहीं है बलिया। आ हमरा बलिया से अहाँके कोन लोभ यऽ से कहू तऽ? देख, लोभ के बात ना है, जते घर वाली के सामान रहे है घर वाला के सब हक रहे। बल्ला और सोना के सबला कत्त छै नुका के धैने? ए, बलिया ला ना। काय बलिया बलिया ला नहीं तो देख फेरू। बलिया नहीं। ला बाबू राख, एहि लऽ कऽ नहि मायके बढ़िआँसँ इलाज कराबियह। गे बेटी गे, तू सही समय पर ई सामान देले है, ओना आइ तोहर माय नहीं बेचतो। गे, तोला में सबसे पैसा मांग लिया लेकिन कोई नहीं देलक। हौ बाबू, हमरा लागी बाप महतारीसँ बढ़ि कऽ ई सोना चानी नहि है। गे बेटी, भगवान तऽ हमरा बेटा नहीं देलक, लेकिन बेटो रहिती ने तऽ अते आइ हमरा नहीं करिते जते तू आइ कैले है बेटी भऽ के। ओ बाबू, ई बात सब छोड़, ई तऽ हमर कर्तव्य है। तू ई लऽ कऽ जा आ मायके बढ़िआँसँ इलाज कराब। ओए गे, घर के सामान तू तू सीधे बटने घुमै छै के करा पूछ के तू सामान देलियो, ककरा पूछ के सामान देली तू? रे रंजित बा, की केलकौ से एकरा थोड़ै छी तू? दे दीदी, ई कुलक्षणी धन्नासी हो, अपना बाप मतार पा सोना लुटा रहल हो। एकर मतार बीमार हो, ओई के चलते अपना बाप के सोना के बलिया दे देने हो। घर के गार्जियन ही है, ई गार्जियन ही कर रहल हो ई। एकरो तो गै गे कुलक्षणी गे, केहन भऽ गेले आँय? कनिको दिमाग नहि हौ, अपन नाक काटि कऽ या बाप के जतरा बनबै छै। गई दीदी, कोदार ला ना तू, सार बेटी के अहिए काटि कऽ आ यमुना में गाड़ दै छियै। अरे मम, कोन गलती कर दिली से कहू तऽ? हमर मायके बहुते तबियत खराब है, हमरा से देखल पार नहीं लगले तऽ हम बाबूके दऽ देलियै सोनाके बलिया। तऽ कोन गलती केलियै से कहू तऽ? अते भीड़ से अते दुख तकलीफ काटि कऽ बाप माता एगो धिया पुताके जन्माबै छै, काल्हिके दिनमे दुख सुखमे साथ देतै, तऽ कोन गलती केलियै? गलती तू नहि कैलही आँय, भारी गलती कऽ देलही तू। एक तऽ फ्री में बियाह कऽ के लैले छियौ आ जेहो हम सोना चानी बना कऽ देलियौ सेहो तू बाप मतार पर लुटाबै छै। ओते बकवास हम नहीं सुनै छी। आँय? तोरा 24 घंटा के वक्त भेलो, जल्दी से जल्दी सोना के बल्ला ला, नहीं तो सीधे गर्दन धर से अलग कर देबो। बात बुझा के कोशिश करू ना। हम अपना मतार के सोना के बाला एहि लागी देलियै जे ओ अपन इलाज करते, आ नहीं करते टाइम पर इलाज तऽ हमर माय मरि जेतै। ठप मतार तोहर मरिए जेतौ तऽ की भेलै हैं? आब बूढ़ भेलौ, जी के कथी करतौ हैं? ई गे, तोरा मतार के हम ठीका लेने छियौ जियाबऽ के लागी? तोरो ठीका लियौ जिंदगी भर के भार उठैयौ आ तोरा मतारो बाप के? जे कहै हौ हमर भाई से बात बुझऽ के कोशिश कर। 24 घंटा के भीतर में जल्दी से आनि कऽ दही, नहीं तो तोरा घर में फांसी झुला देतौ। चल भाई। कोन मौसम अपना बाबू से मांगबै सोना के बाला, कतऽ से लाबि कऽ देबै? यहाँ न गाम वाली, कते टाइम लगबी छै? लेट भऽ जेतौ, टेम्पुलो छूटि जेतौ। आइली आइली। वाह वाह, जल्दी आ ना। या बिजली बा। हाँ। ना हुना रुपैआ तऽ हम खौसा में धऽ लै छी, हेरा जाइत। गे रुपैआ न है। रुपैआ न है तऽ हमरा कथीसँ इलाज करेबै? हमरा ठकै छी। गे गाम वाली, तोरा थकी नहीं छियो। गे देखिया सोना, ई सोना गिरवी राखि के आ तोरा इलाज करेबो। आये, ई सोना के बलिया के देलक यहाँ के? आय गे गाम वाली, ई सोना के बलिया नहीं बिजली देलकी है, आ उ कथी कहलकी ती एहि के बेच के आ माई के इलाज करा दीह। हाँ पति त निर्लज्जा, आय केना के बेटी के सोना उठा के लैले मे हमर माँ ओकरा मारतै कि नहि? आय कह तऽ तू कैला ओकर सोना उठा के लैला? के हम नहीं लै छली, लेकिन गे बेटी, ई सोना के बलिया जे देलिए तो ओहो लागी नेमान जे बुझतो तो तोरा मारतो। हो बाबू, ओहि सबके लऽ कऽ तू चिंता नहि कर न, उ सबटा बात हमरा पर छोड़ि दह। नहीं गे बेटी, गे तोहर घर उजाड़ि के हम अपन घर बसा लू, ई उचित बात नहीं बुझायो। नेमान जे बुझतो तो ओहो लागी तोरा बात कहतो। हो बाबू, तू कैला चिंता करै छह? एहि घरमे सबटा राजपाट हमही सम्हारै छियै, हमही एहि घरके गार्जियन छियै। कोन सामान हम की करबै, कतऽ देबै, नहि देबै ने कोइ नहि पूछऽवला है। आ ई बात जे तोहर मेहमान बुझतऽ ने तऽ हमरोसँ बेसी ओ खुशी होतै जे मायके इलाजके लागी देलकै। गे बेटी, तोहर बात सुनि के ने हमर गर्व से सीना चौड़ा भऽ गेलो आ तोहर नसीब ठीक छौ से एते नीक लड़का भेटलो। गे मेहमान ओकरा है गार्जियन बना देने, ओकरे राज पाते, ओकरा कुछो नहीं कहतै। तेहन बात है तो ले ना, चल ना। हाँ तऽ चल ना, तेहन बात है तऽ जल्दी आ। क्या पाइ छी? की करू नहि करू कुछो समझमे नहि आबै है। हम तऽ बीच मझधारमे फँसि कऽ रहि गेल छियै। मायके जिन्दगी देखू कि हम अपन जिन्दगी देखू? आइ जे हम मायके सोनाके बल्ला नहि दैतियै तऽ हमर माय जानसँ हाथ धो बैठतियै। आ 24 घंटाके टाइम देने, हम कतऽसँ सोनाके बल्ला लाबि कऽ ओकरा देबै? की करू, कोनो रस्ते नहि देखै। भौजी अते सुनसान में बैठ के कथी करे है? भौजी कैला बैठल छै अकेले, कथी भेल गो? देखू बौआ, हम कतौके नहि रहि गेली ग। मायके इलाज करऽके लागी सोनाके बल्ला दऽ देलियै और अहाँके भैया कहै है 24 घंटाके भीतरमे हमरा ओ सोनाके बल्ला लाबि कऽ दे। भौजी ओते टेंशन केला करै छी अहाँ? थोड़ा ही ना अहाँ आन बिरान के देलियै, अहाँ तऽ अपने आदमी के देलियै ने। से बात तऽ हम बुझै छियै बौआ जे हम आन बिरानके नहि देलियै, अपने बाप महतारीके देलियै, लेकिन ई बात अहाँके भैया बुझै तब ने। ये भौजी, भैया के नहि नशा के छौंक लगल है, ताहि दुआरे अहाँके ओना करे है, बुझलियै ने? आ कहै छै कथी बेसी टेंशन नहि करू, चलू हमरा जरे घरे। नहि ये बौआ, हम नहि जायब, अहाँके भैयाके हमरा बड्ड डर होइ है, हमरा एते रह दू शान्तमे बैसल। ये भौजी हम छी ने, अहाँके कुछो नहि, चलू लू। तोरा की बुझाय हम कि काम धंधा में लाग जेबे तो हम बिसरा जेबो? 24 घंटा बीत गेलो तोहर सोना नहीं ले लगी तक। गे दीदी गे, भैया के कुछो कही ना गे, भौजी के मार देते गे, कुछो कही ना जल्दी आ। गे ई कामे कैले है का मार खाए वाला, त मारतै ना त कथी आरती देखेतै? एहन बात बजै छी गे, दोसर कोई के देलकै गे सोना बजै छी गे, मतारे बाप के नहीं देलकै सोना। हे तू बेसी बीच में टपर टपर नहीं कर, अपन मुंह बंद क के राख, पीटै ही से बढ़िया करे ही। मार रे मार। ना नहीं सुनने वाली गई दीदी, ओए कुतिया के घर से निकाल, एकरा घर में हम नहीं रहते। तोहर घर वाली हो, तोरा जे मन होई उ से कर। जहन एहन धन्नासी के हम नहीं रखबो। भौजी चल, मैं तो तोरा यहने मार मारबो। निकाल। हम और दोबारा नहीं आएंगे। ए भाई बेटा टेंशन नहीं ले,